तऽ आइ माछ मड़ुआ खायल जाइ छै जे सब जितियाके पाबनि करै छथिन। तऽ हमहूँ सब जे छै इएह छै मड़ुआ। तऽ सबसँ पहिले अहाँ सबके स्वागत करै छी हमरा सब ई नवका ब्लॉगमे। तऽ देखबै छी आइ हमसब खा रहल छियै, अपना सबके गामोमे होइ छै ई मड़ुआके रोटी छियै आओर सङ्गे ई माछ छै। तऽ 2 दिन पहिले माछ बनले छलै, आइयो बनलै हँ, किएकि हँ रवि दिन आ रवि, आइ तऽ सब सोम छियै ने। हँ, तऽ परसू शनिके बनल छलै, तऽ शनिके बनले छलै। हँ, तऽ हमरा सबके ओते याद नहि छलै। हँ, तऽ फेर आइ जाकऽ फेर अनलियै हँ, तऽ रंजना बनेलथि हँ। तऽ अपना सबके मिथिलामे ई रिचुअल छै, ई विधि। माछो मड़ुआ खाइ छै आओर पितराइनो आइ खायल जाइ छै, मगर हमर साउस कहलखिन काल्हि पूरा दिन छै, दिन आइ 7:30 बजेसँ पड़बे करतै पितराइन खुअबैके। तऽ आइ माछ मड़ुआ खायल जाइ छै, तऽ हमहूँ सब मड़ुआके रोटी आओर माछ। तऽ मड़ुआके रोटी देखै छियै आओर माछ छै, तऽ लागि गेलै हँ। गाममे तऽ देखै छियै रंजना, हम बच्चा छलियै, हमसब छोट छलियै, तऽ गाममे तऽ देखै छलियै लोक सबके छोटका माछ सबके कहै मतलब चटनी बना कऽ आ सौंसे पूरा टोलमे लोक सब। नया विवाहिता रहै छै ने, जकर नया शादी छै होइ छै, ओ 5-10 घर माछ आओर मड़ुआ बाँटल जाइ छै, शगुन कहै छै जकर नया नया शादी होइ छै। हम गाँवमे तऽ नहि रहौं, मगर हम एतऽ रहौं तऽ अपनो सब माछके भोज खेने केने रहियै। भोज टाइप नहि, अहाँके जते दोस्त सब छलै से सब छलै आयल, आओर रोटी फेर अहाँके दोस्ते लऽ के आयल छलै मड़ुआके आटा जे छै ने बहुत जगह पर नहि भेटै छै, गाँवेमे भेटै छै। लेकिन इम्हरो भेटै छै आब, लेकिन महंगा बढ़िआँ रहै छै। आ मड़ुआके रोटियो बनबैमे कनि अथी होइ छै, खाइ सीजनके हिसाबे से बनै छै। हँ हँ, तऽ ओनाकि मड़ुआके रोटी शरीरके लेल बहुत फायदाकारक छै, लेकिन आइ काल्हिमे लोक खाइ नहि छै। पहिले जमानामे तऽ मड़ुए रोटी लोक खाइ छलै, मकइके रोटी सब खाइ छलै। आब लोकसब आब अहाँके ई गहूँमवला रोटी खाइ छै। तऽ गहूँमवला रोटीसँ नीक होइ छै शरीरके लेल अहाँके मड़ुआके रोटी। तऽ देख रहल छियै मड़ुआके रोटी आ माछ तैयार छै। हमर रंजनाके से भूखो बहुत तेज लागि गेल छै। आ हम अखने ऋषु बाबूके देख कऽ अखने एबे केलियै, अहाँ सब ब्लॉग देखनैये हेबै। तऽ ऋषु बाबूके देखा के एलियै, सॉरी डॉक्टरसँ तखने देखा के एलहुँ। रंजनाके भूख लागल छलै, मड़ुआ रोटी रंजना ई माछ रंजना बना कऽ तैयार यऽ। तऽ चलू मड़ुआके रोटी आ माछ खायल जाय। आओर गाम सबमे तऽ बहुत आदमी बाँटैत हेथिन एखन छोटका माछके चटनी बनाके मड़ुआ अथी कऽ के सब बँटतै अपना पूरा टोलमे। जे बच्चामे हमसब देखै छलियै। तऽ अहाँ तऽ गाममे बेसी नहि रहल छियै, तऽ अहाँ शायद ओते नहि देखने हेबै, अहाँके बुझल यऽ, लेकिन हम तऽ देखने छियै अपना आँखिसँ नहि। तऽ चलू। ओनाहियो लोक बाँटै छै ना, एहि वलामे ई वलामे देखने छियै, ओना हमरा नहि पता अइ ई वला शायद। इएह पाबनिमे ओनाहुओ लोक बाँटै छै कि नया शादी जकर होइ छै सएह बाँटै छै? आब से ओते नहि याद यऽ यार। हो सकै अहाँके नहि पता है। हमरा नहि पता, ओते नहि पता है, लेकिन देखै छलियै बँटैत। आब ओते नहि पता है केना की बँटै छै। गर्मियो बहुत ज्यादा छै, ओहि बीचमे एते मौसम ठण्डा छलै जेना लगै छलै ठण्डा आबि जेतै। आ एखन गर्मी जेना मई जूनमे नहि छलै तेहन खतरनाक। बहुत ज्यादा 2 दिनसँ तऽ से गर्मी। गर्मी खतम होइवला छै आ ठण्डी अबैवला, ताहि दुआरे एते खतरनाक। तऽ दुर्गा पूजा सबमे अहाँके याद नहि? दुर्गा पूजा सबमे हमरा सब भोरबामे कनिके ठण्डा, तकर बाद महादेव पूजा सब हमरा सबके मामा गाममे होइ छलै, होइते छै, तऽ ओहि सबमे तऽ आओर ठण्डा अहाँके लगै छलै हँ। तऽ आब जे छै से चलू, आब रंजनाके भूख बिल्कुल तीव्र लागि गेल छै, आब बर्दाश्त नहि भऽ रहल छै। हमरो लागल, हम ओना नाश्ता केने छियै। चलू हमरा सब खा लै छी। हमहूँ केने कनि खेने छी चूड़ा दही वाला। अच्छा, केने छियै। टाइम देखै छियै कते भऽ रहल छै? हँ यार, लेट भऽ गेलै। ऋषु के ओ देखबै के चक्करमे डॉक्टर लग गेलै, 1-1.5-2 घंटा उम्हरो लागि गेलै ने, ताहि दुआरे। तऽ चलू हम बंद करै छी। आ ऋषु के देखियौ हमर कते कूदि रहल छै तहन से। एकरा तबियत खराब छै आ जीरा खेतै, चिप्स खेतै, पता नहि की की खेतै, हरदम किछु ने किछु बाहरेके चीज खेतै। डॉक्टर कहलकै हँ ऋषुके जे भऽ गेलै इन्फेक्शन। अहाँके की कहलथि डॉक्टर साहब? की कहलथि? बोले थे ना आपको कि डॉक्टर साहब कि भाई इन्फेक्शन हो गया, बाहर का कुछ भी मत खाना है। भीज गेल तऽ पानी लेके ऐसे क्यों घूम रही हो? तऽ चलू अहूँ सब मड़ुआ रोटी खाउ। आ काल्हि खना छियै जितिया। तऽ चलू आब अहाँ सबसँ मिलबै। हमरा सब छोट छोट ब्लॉग बनबै छियै। अरे आ तो गए डॉक्टर के पास, कितनी बार जाओगे डॉक्टर के पास? अभी दवा खाओ और ठीक हो जाएगा, ठीक है? देखियौ, कहलियै तऽ गिलास छलै हाथमे, फेंक देलियै। कोनो भी एकरा शरीरमे कमजोरी होइ छै ने तऽ छुच्छे तामसे टा एकरा चढ़ै छै, बड्ड तामस चढ़ऽ लगै छै। तऽ चलू आब अहाँ सबसँ हम मिलब अगिला ब्लॉगमे। अहाँ सब प्लीज सपोर्ट करियौ, प्यार दियौ वीडियोके, चैनलके सब्सक्राइब। हँ यार, आबि गेलै। आ ओम्हर वएह लैपटॉप हमर जे छै से खुजल छै, काज हम अखन घरेसँ कऽ रहल छी। हँ, अच्छा लिअ देखियौ। इम्हर करियौ ने, ते काला लगै छै अंधेरा मे, और अहाँ काला लगै छी। तऽ गर्मी छै, नहि देखै? देखियौ, कते नहा गेल छथिन, देख सकै हँ छी। तऽ चलू, आब वीडियो बंद कऽ दै छी अहाँ सब। प्लीज कनि